पाइ केना लेके छै अहाँ? चलू कहियो। की पुतौ के छोड़ले? पाइ दियौ। पाइ देबै, पाइ देबै तऽ पुतौ के अगर रखबऽ के छै तऽ पाइ दियौ। पाइ नहि छै तऽ पाइ कतऽ से हाँ? तऽ पाइ नहि देब तऽ बस आबै छै हमर बॉस हम लेके जाइ छी। सीमा देवी के घर से तऽ पैसा भए गेलै वसूल। आब जाइ छी एकरा घरे। आज जहिया भी जाइ छी एकरा घरमे तऽ पैसा देबे नहि करै छै। आज जाइ छी मोटकी के घरमे ई जे ललिया देवी है पैसा देबे के टाइम में सर आज तऽ ई भए गेलै सर आज तऽ ओ भए गेलै किस्ती पे किस्ती फैले छै एकर आज हम छोड़ब नहि आर ओकर जे पुतहु छै गोरकी आ मेकअप के सामान ले लेके आ चिकन चाकन होबे के पाइ होइ छै आ हमरा किस्ती देबे के टाइम में ओ सबके ककरो पाइए नहि होइ छै आ देखै छी जे की होइ छै नहि जाइ छोड़ब नहि हम पैसा लेके जायब चाहे जे हो जो आज किस्ती छोड़ब नहि ओ सबके हम जाइ छी आज किस्ती लेके ही छोड़ब। बाप रे बा देह फक फक करैत रहैया कमजोरी से आँय। 1 किलो जे काल्हि रसगुल्ला लायल रहियै ताहिमे से इएह 4टा बचल छै, खा लै छी केना दुन मन होइत रहैया। बाप रे बा। ललिया देवी छै? हाँ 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 खाओ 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 खाओ। बाप रे बाप रसगुल्ला चले छै, हाँ, लालमोहन नारियल आ हमर किस्ती के पाई देवे के टाइम में पाइए नहीं है घर में। आ चिकन चिकन खाना कतऽ से आबै छै सब? किस्ती के की भेल? किस्ती जमा करियो। आइ कोन दिन छै? आ दिन कथी छै? दिन याद नहीं छै अहाँके? आज किस्ती वाला एक पानि लाउ तऽ हाथ धोइ छी। सर, हाँ। आइ कोन दिन छै? दिन उन तऽ सब अहाँके पता छै। आज कोन दिन छै? आज किस्ती वाला हमर दिन छै। पानि आनऽ पड़तै कल पर। ओ, ए, मीट बाल्टी में लगिए अखन। कहलियै सर, हाँ। कहली कए गो किस्ती बाकी छै? कए गो? 2 गो पहले के फेल छै। आज लगा के तीसरा किस्ती भए गेलै अहाँके। पाइ दीजिए जल्दी फटाफट किस्ती जमा पाइ करू। नहि छै, नहि तऽ दऽ देने रहितियै। पहिले पाइ रहितियै तऽ पिछलका मीटिंग में हम पाइ नहि भरने पाइ नहि छै, नहि तऽ भैया, देने हमरा रहितियै ना। पानि लिअ। आ अखनी जे ई सब जे आबै छै डब्बा डब्बा मिठाई आ ई नारियल 8 गो 10 गो कहाँ से आबै छै? तऽ अहाँके हाँ? किया आँखि फाटैया? किया आँखि फाटै छै? किया तऽ हमर जे आँखि फाटैया? पाइ लै छी तऽ पाइ दियौ ना। अहाँके जरूरत छलै हम देलियै ना। हमरा तऽ ऊपर से बॉस चाप तऽ देबै पाइ छै। लेने छी हमर तऽ बॉस कहै छै देने हमर छी ने। वेतन से पैसा काट लेतै। अहाँ हमर पाइ दियौ पहिले, हमर किस्ती वाला पाइ दियौ। साला हम जूता नहि कीन पाबै छी, देखै छियै चप्पल से घूम घूम के साला चप्पल घीच जाइ छै हमर। पाइ लेने छियै तऽ देबे करबै ना, देना। आँय? तऽ कहिया देबै? चुप रह जा। टाइम फेल भए जाइ छै ना अहाँके। अरे दऽ दे पाइ होय तऽ हम अहाँके पहुँचा। तऽ कहिया होत? कहिया एकेटा होत? मीटिंग में हम जते मीटिंग वाला पाइ बचल रहतै किस्ती वाला हम सब एके बेर अखनी ये टोला मोहल्ला वाला बगल वाला अहाँके कहलियै कि बोले ललिया के घर में वो मोटकी जे एना होइ छै ने डेली ओ चिकन मटन अंडा माछ मांस डेली चलै सारा छै। तू खेबे नहि तऽ तोरा तोहर कमायल खाइ छियै। फेर देखियौ, तोहर कनि कमायल कनि खाइ छियै। कनि मुँह में लगाम लगा के बात करियौ। हाय, तऽ गरी गरियाबै छै हमरा। खानाइ पिनाइ किया पूछै आँखि छियै? फाटै छै, खाना पिया किया नहि पूछत? हमर पाइ दियौ। पाइ दियौ। पाइ दियौ। पाइ होत तऽ देब। हेतै क्या तऽ नहि देब? देब। कखनी पाइ देब? होत तहन देब। ओ होत तेहन देब। हँ, तखन अखनी पाइ आबै छै सब केना खाए पिए वाला पाइ हो जाइ छै। तऽ अहाँके हमरा देबै वाला पाइ नहि होइ कतऽ छै। से आबै? आँय? कतऽ से साला आबै? हमर मतलब? नौकरी खत्म होए वाला छै। हमर साला नौकरी दाव पे लग गेल छै अहाँ ही दोनों के चक्कर में। ओ हमरा दुनू के चक्कर में। तऽ कथी के चक्कर में? एते गांव वाला बुरा लेलक तऽ कहै छै भिखार नहि भेली, हमरा चलते भिखार भऽ गेली। के बुरा लेले? सब टाइम टाइम पे दै छै। अखनी अहाँ के बगल वाला में गेल छलियै टाइम पे पाइ दे देलकै। दै छै तऽ जाके लिअ ने, पाँच जाउ। पाँच टा जाउ, किस्ती जाके चलाबै छै। लिअ, तऽ जाके जाउ। अहाँ के एगो दूगो लेमे में हमरा गाड़ फेट जाइ पाइ छै। होत तऽ देब, नहि तऽ नहि देब, जा। हँ। की कहै छी? पाइ होत तऽ देब, नहि तऽ नहि देब। केना हँ। नहि देब? घर में कुर्की लगा देब। हमरो सबके एना फोकट में पाइ नहि दै छी। बाहरने पाइ दै से छी झाड़ तऽ देबौ। पाइ दे- बाहरने से झाड़ देबौ। बाहरने से। दिया बाढ़, बाढ़ पाइ दै छी दिया। तऽ हमसब असुलो करे ला जानै छी। हमरो सबके ऊपर से पावर आबै छै। थाना पुलिस सब अपने साथ में रहै छै। हम तुमसे पाई लेने नहीं गया था। हाँ। तू ओतऽ मीटिंग में सबके बैठा के कह रहा था कि हमरा, की कहै छै कि 10 गो के ग्रुप बनाओ बनाओ, तऽ हमरा मौगी एगो कहलकै पाई के जरूरी है। पाई के जरूरी केकरा न रहै छै? सबके जरूरत रहै छै पैसा के। हाँ? पाई के जरूरत है। हमरा कोनो अहिना पाई दे देली, हमरा आधार कार्ड लेली, हाँ। हमर पेन कार्ड लेली, ओतबे न, हाँ। जे औंठा हमर से लगबै छल से औंठा हमरा अहाँ से लगैली, फिंगर हाँ, हाँ, लगैली, फिंगर। तो पाई देली, अहिना दऽ हाँ, देली। एना नहि फिंगर लगेलियै, आधार कार्ड और वोटर कार्ड लेलियै, सब चल जायत अहाँके सब ई सब जे घर उर अल्लाह देखै छी, जाने, नहि अल्लाह नहि जाने, नहीं हम दे, नहीं ले जाए। नहीं दे, हम की नहीं ले ले करो? जाए। नहीं दे, ले जाए वाला अपने से तो हम जा। नहीं आए लेबे। हाँ, ऊपर जा। से आए तो हमर अफसर आ साथ में थाना पुलिस लेके अब भाग। आ ले जाते हाँ, जेल ठीक करके है, अंदर में, तब बुझे हाँ, तो। जा। अखनी तक तो सब भागला कि नहीं भागला? कथी भागला भागला कि नहीं भागला? कथी भागला कि नहीं भागला भागला? घर से। पाई दियो, भागला भाग घर जाओ। से। हमर नहीं पाई दियो, देबो, भाग नहीं जाओ। देबो पैसा। पाई की दियो। करबी? हाँ, नहीं देबो पैसा। हाँ, देखियो, देखियो, देखियो। हाँ, देखियो, हाथ उठने से हम कह की देखियो। देखियो? की थोड़ा- देखियो? अच्छा ठीक छै, आबै छी हम। हम बॉस के लेके आबै छी। और थाना पुलिस सब करब, हम छोड़ब नहि, पाई नहि देब अहाँ सब देखियो। जो हम देख लेबै, जो। एतऽ के लेली तऽ देबे नहि केलियै, एकर हम बुरा आँखि लेबै। फाटल जाइ छै। माँ, ई बाहर में किया खाइ छथिन? गलती भऽ गेलै कनि कनिया, हम कते अहाँ से झगड़ा लड़ाइ करै छलियै, लेकिन हम नहि सोचले छलियै कि आइ हम सोच, हमरा याद छलै जे आइ बुध छै, मीटिंग के दिन छै। अच्छा, अच्छा। लेकिन डर तऽ छल ने। करेजा में दर्द होइ छलै कमजोरी से, तऽ कहलियै रसगुल्ला खा लै छी आ नारियल छोड़ा के खा ली। तऽ माँ खाय के छलै तऽ घर में बैठ के खेतौ ने, ओकरा आँखि फाटै छै देखे ने। अहिना कोनो आय तऽ देखैत रहब। जाइ छी। ठीक छै माँ। जाइ छी चौकिए तर में बैस के खाय। हाँ जाओ, घर में खा लिअ बैठ के। ठीक छै। हाँ, हम ओहि सब फेंक दै छियै उठा कऽ। जाइ छी, बड़ा देर भए गेलै। साला केकर मुँह देख के जे एकरा सबके हम देल छलियै प्रणाम किस्ती। सर। हाँ प्रणाम प्रणाम। केने रहुआ गेल रहलियै ने? अरे की कहियो तोरा, हमरा तऽ माथा खराब भए गेल छलै। ई जे छै ललिया जी जे छै, ओकरे घर से हम अखनी एलियै। ओकरा लोन देलियै, लेबे कालमे तऽ सर हमर सर हमर घरवलाके तबियत खराब छै, इलाज करैके छै, गरीब आदमी छै, पाइ नहि छै सर, पाइ दियौ। पाइ तऽ दे देलियै ओकरा, लोन तऽ हमरा की कोनो रकमसँ ओकरा पास करा देलियै। आज देखलियै कि एकदम हे रसगुल्ला खाइ छै, हे अथी नारियल खाइ छै, आर जखनी ओ पैसा मांगे जाइ छी तऽ ओ पैसा ही नहि दै छै, पता नहि की। सर अहाँ आइ देखलियै? हम तऽ रोजे देखै छी मीट मछली। नया नया बहुते टा लोन उठेलै ने, बहुते टा लोन उठेलै है, 5-6 टा लोन उठा के तब नया नया घर बनल है। पहले तऽ झुग्गी झोपड़ी रहलै, गरीब न रहलै साफे। अब तक नया नया सब लोने के बनल। पैसा से ई सब हाँ, करै छै ना? आ ओकरा तऽ आओर मार के भगा दै छै, घिसिया घिसिया के मारै छै। अहाँ हमरो मारे ला जाइ छलियै अखनी। ओ जो ओकर जे पुतोह छौ, मेकअप उकअप पूरा करके चिकन चाकन, ओहि लोने वाला पैसा से करे होते, हमरो बुझाइ छै ओकरो वही हाल छै ओकरो। हाँ बहुते न, बहुत कंजूस है आ सब तरह से ले लेके ले लेके अपन घर बना ले छै, देबे न चाहै छै पैसा। की करियो, हमहूँ तऽ साला परेशान भए गेल छी यही सबके चक्करमे। अब आगू जाबे के छलियै हमरा आज मीटिंगमे, ई तऽ तेहन ने हमर दिमाग सरका देले। एने केने जायके छलै? आगू गाँवमे छै ने आज किस्ती वसूल करैके, लेकिन ई सब तऽ एहन हमर कर देले दिमाग खराब, काहे किच किच काहे किच किच। लेकिन आज तऽ हमरा जे मार के भगा देले, ओ सब सोचै छै की हम सब केना फ्रीमे पैसा दै छी, हमहूँ सबके पावर रहै छै। ऊपर से हमर जे बोस छै, सीधा थाना पुलिस लेके एतै, घरमे कुर्की लगा देतै, घरके सब सामान उठा के लेके जेतै। अहाँ हाँ पीटलक न तऽ? अरे की कहियो, छोड़ियो, हटाओ, सब बात बोले के नहि छै। जाओ अहाँ जाओ, हमरा जाइके छै आगे गाँवमे। लोन ले ले छियै तऽ घर छोड़ के भागल जाइ छियै। मन होतै तऽ देबै आ नहि मन होतै तऽ किस्ती नहि भरबै। हमर कोनो कहै छी जे किछु उखाड़ लेतै बिगाड़ लेतै जे की भेलै काकी? आँय की भेलै? की भेलै, दुइये दिन न होए तऽ कहत कि हफ्ता लग गया, किस्ती काहे नहीं जमा किया, कि हफ्ता लग गया, मीटिंग में काहे नहीं आया। कहू तऽ जकर पाइ नेने छियै से पाइ नहि देबै हम? हमरा नहि मन होतै तऽ हम नहि देबै। तऽ किस्ती वाला कोई बोहो पोता मोटका के तऽ हम छक्का छोड़ा देबै। तऽ नहि चुकबै छी तऽ हाँ? कहाँ लै छियै पाइ अहाँ? ए अहाँ तऽ डर छी, अहाँ डर छी, अहाँ लेने छियै जे अहाँ हिटलर बनै छी ने? हाँ। कौनो अबै छै तऽ पीट के बेगा दै हाँ तऽ छी। भगाबै ने तकी, आ भगाबै ने टांग तकी के ले जायत ने जेल में तब हमारा पता चलतै। हाँ मुंह संभार के बाजू, जवान संभार के बाजू से कहि दै की छी। मुँह सम्हार के बाजू? हम तऽ ठीके बात अहाँके ठीके समझाबै बात छियै। कहै छलखिन। अपन सास लेने जे दिल्ली बम्बे घूमै छौ तऽ बड नीक। तऽ क्यों के कहलै लेबे लगी? हाँ अहाँके कहने हम लेब, अहाँके कहने ओकरा देबै हम। हम ओहि बोहा पोता के पाइ नहि देबै। अहाँ चिल्लाउ ने, बुझलियै? समझलियै? मने ठीक बात कहै छी तऽ अहाँ अपना अंदर हमरा मन होय तऽ पाइ देबै, नहि तऽ नहि देबै। आँय ओहिमे हमरा रहल कि यदि गारि पढ़ै तऽ मोटका सब अंगना जाके हमरा घिनेलक। आब तऽ हम सोच लेने छियै, भतार क्रिया खा लेलियै जे बोहा पोता के 1 रुपैआ किस्ती नहि भरबै। तऽ अहाँके लाज होय के हाँ चाही। कथी के लाज? हाँ? अहाँके लाज ककरो ढेर पेट लके बौआइ छी के ककरो मर्दवा के मुंह में हेक देलियै या हाँ, तऽ जे काला- लाज। काला ले लै छी पैसा? हाँ? लाज इतना न आ क्या नहीं लेले है बेटा सारा दिन सैया खाऊ की इतना ना नाचे के ना हैं चाही। नाचू रे तकी न तो हमरा कहबे कि आइ के मौगी, आइ के मौगी तो हमरा हां सास के देखा जे चले नहीं चले देलियै, पुतो हो गेले हमरा लग गिरथाइन बने तू। हमर मन हम कतबो किस्ती उठाऊ, हमर मन हम ककरो दिए चाहे नहीं दिए, ज्यादा मख्तारी नहीं करू से कहि दै छी। हाँ तऽ जइयो उठैयो रास्ता अपने जइया पर जेल में टक टांग के ले देलक। जाइत ए ना, हमरा तब जेल में पता ए फेर जवान संभार के बात करू, टोक जवान संभार के बात टोक करू। देली देवर थाना के फौजदारी के नाम नहीं ली हमरा लग, गांव के मुखिया बहुत पता हमरा लग नहीं बजैया। आ ई थाना दरोगा करी हमरा लग, केना थाना रखना झगड़ा दरोगा करै छी? हां कथी झगड़ा करै छी गो मम्मी? ये कथी झगड़ा तोरा हम टोकलियौ कि तो हमरा टोकले गे? बिना मतलब के नहीं ने। हाँ? बात पहले सुनू ना हमार। बात अहाँ के जाइत तऽ हमरा टोकाइन लाग गेलक, अहाँके कहि देली। किया टोकबे है तो हमरा? किया? आ हमरा ज्ञान दै छै तो किस्ती वाला के पाइ किया दै छै, किस्ती वाला के पाइ के ओकरा तऽ देखबै उ निपुतर भऽ जेतै, उ किस्ती वाला के बहु मरि जेतै। देखिए बहु टुगर भऽ जेबै बोहक पोता तू। आ पाइ देबो तोरा 1 रुपैआ नहि दिअ वाला छी। ई बजर खसुआ फोती वाला किस्ती वाला कहै छियै पैसा दऽ दो तैयो हमरा घर दौड़ दौड़ के दौड़ दौड़ के चलि आबैया सरधुआ। ई बुझै की छै अपना आपके? ज्यादा ओवर स्मार्ट बुझै छै। आ हमर साउस खाइ छलै तऽ नजर लगा के राखि देलक, नजर खटौना फटौना सरधुआ। तऽ काला किस्ती खाइ छी इतना? हाँ, तऽ खाइ छै तऽ अहाँके किया फटैया? हम खाइ छी अपना मुँह से खाइ छी, अहाँके मुँह से तऽ नहि खाइ छी। सासु ओहने पचा लै छै, अहाँ पचाबै लागी सोचै छियै? हाँ, तऽ हम पचाब नहि है तऽ तोहर नहि ने पचलियै, अहाँके नहि ने पचलो? हैं, अहाँके पड़त नहि, पड़त नहि, दे देबे के चाही ने सब। कथी हम दबबै चाहे नहि देबै, अहाँके ऐसे मतलब? अहाँ के छी हमर कहै वाला? समझाबै छी अहाँके? नीके हमरा बात नहि कहै समझा छियै। भगलो के नहि भगलो हमरा अंगना से? हैं, जाइ छी बाते ने कोइ आयल रहली, नीक बात कहै छी तऽ किया आयल हमरा अंगना? ककरा से पूछ के लिए हमरा अंगना? हैं, ककरा से पूछ के लिए? यानी कि अहाँके समझाबे आयल छली ना किस्ती वाला। हैं, तो अहाँ हमरा समझेबै? हैं, हमरा समझेबै अहाँ? तऽ हम नहि समझेबै तऽ के समझेबै? अड़ोस पड़ोस के हमरा समझेबै? के हमरा अड़ोस पड़ोस के समझेबै? आदमी ने समझेबै छै। किस्ती लेलियै हम तऽ हम बुझबै ना? हैं, अहाँ कहै वाला के हमरा? हैं, मने कि नीक बात कहै छी तऽ नीक अहाँके बात खराब कहलन लगैया। की हमरा कहै छै? हमरा नहि कहल करू, हमरा नहि दिमाग, हम बच्चा छी की दूध पिए वाला? हमरा नहि दिमाग छै की? तऽ अहाँ नहि देबै ओकर किस्ती? कहिया लेबाक छै, कहिया देबाक हाँ, छै, की हम भेल बुझबै किस्ती ना। रे? की भेल दियौ? हाँ, की भेल? कथी किस्ती? हाँ? हाँ? कथी के किस्ती? की कथी के किस्ती? फाड़ देबऽ, चीर देबऽ, काटि देबऽ। फेर वही बात कहै छी। ओहि दिन ओहि लेके केना केलियै अहाँ सब? हाँ, ओ दिनो तऽ हमरा घुमा मार पीट के भगा देलियै, किस्ती नहि देलियै ओ दिन। आज फेर जहिया हैत तहिया देब, एखन नहि छै। जाउ एखन हमरा की अंगना कथी से, नहि छै? कथी हाँ, नहि देब कथी नहि छै? अहाँ किस्ती? किस्ती दियौ, नहि तऽ हम फेर झमेला भेजत आज, हम कहि जे देलियै। करबाक ये कऽ लिअ, किस्ती नहि देब। जाउ, नहि देब पैसा। नहि अभी देब, कोनो केना रुपैआ किस्ती नहि देब? हाथ से फाजिल भऽ हाँ, गेल। केना नहि किस्ती देब नहि पैसा, देब? नहि देब पैसा, हम देबे नहि करब हम पैसा। फेर देखियौ ई हाथ बात से ई बात फाजिल भऽ ई गेल ठीक बहुते, नहि होइ छै। हाँ? कहाँ अहाँके हटू सास ना। कहाँ छै? मोटकी कहाँ छै? हमर मोटकी सास के, हमर सास के किया नजर लगा के बटकी बटकी के हाँ, तऽ ओकरा अहाँके बजाउ ना, ओकरा बजाउ ना। आज पैसा नहि देतै केना? पैसा नहि नहि देतै देतै, आबै छै। पैसा नहि देतै। हम ओने फोन कर देल छी, आबै छै आज, ताहि दुआरे हम पूरा सेफ्टी के साथ हमरा आयल सास के छी। मटकी मटकी नहि रखै छै ना, जब सड़क फोड़ि देबै। हाँ, हाँ, जे करबै से कर लियौ। हम हम नहि देब किस्ती, एगो रुपैआ पैसा नहि एकोटा देब रुपैआ नहि। हम अहाँ नहि पैसा देब। थोड़े मांगै छी। हम देब सो खुश, नहि देब सो खुश। ताहि दुआरे कि आज हम पूरा पक्का अपना बॉस के लेके आबै छी, थाना पुलिस सब आबै हाँ छै। तऽ ठीक छै, लऽ के आबू। हाँ। जकरा लऽ के छै पैसा आबू, नहि जा देबै। आबू। आ देखियौ पैसा नहि हम देबै फेर आज। हमरा से बकचोदी करऽ लए आबि गेल हँ किस्ती वाला, देखियौ। की भेल? पाइ दियौ किस्ती देखियौ। के। कथी? किस्ती के पाइ दियौ आज। ओहि दिन तऽ भगा देलियै, घुमा देलियै। माँ, दियौ आज, दियौ। की कहै छै, किस्ती नहि देबै ने तऽ अहाँके उठा के लऽ जायब घर से। ककरा? हमरा। ओ लूर सिखबै तऽ हमरा पुतोह के लऽ जेबी? हाँ। रे, हमरा पुतोह के लऽ जेबै से हमरा लऽ चल। तोरा ले के कथी करब हम? ओकरा ले आयब तऽ तैयो हमर घर में कनिया बन के रहतै। हमर वैसे भी बियाह नहि भेल छै। एकरा ले के देखियौ, रखतै, दुआ कनिया वाला काम नहि करतै। किस्ती वाला। की किस्ती वाला? पाइ दियौ ने तुम्हें, शरम नाम पाइ दियौ। चीज नहि छै। पाइ नहि छौ, नहि देबो। किछु पाइ केना नहि देब? पाइ नहि छौ। आज हम पूरा थाना पुलिस साथे ले गेल छी। पुलिस वो आवे वाला है, तऽ हमर थाना बॉस पुलिस आवे की वाला है। करतै हमरा? आज पूरा बॉस सब आवे छै पूरा। जो, जो, जो। हाँ, ग्रुप ओते वाला बुद्धि पूरा हमरा नहि ऑफिसर से आवे सिखाइए, छै। से कहि दै छै। पाइ देबै तऽ दियौ, हाँ, आ नहि तऽ एकरा फेर लेके जेबो हम। फेर कहि देबै पाइ दियौ। पाइ हमरा जहिया होय तहिया देब। और- एखन नहि, जहिया नहि होय तहिया नहि देब। ओ जहिया नहि होतै जहिया नहि देब ना, जहिया पाइ होतै तहिया देब ना? ठीक छै, एकरा हम लेके जाइ छी। जहिया पाइ होतै तहिया आके लेके जाबे। देख केना नहि लेके जाइ। चल चल, पाइ केना लेके जाइ। चलू, चलू, की पूरा के छोड़ले? पाइ दियौ, पाइ देबै, पाइ देबै तऽ पुतोह के रखबऽ के छै तऽ पाइ दियौ। पाइ नहि छै ने, पाइ कतऽ से? हाँ, तऽ पाइ नहि देब तऽ बस आबै छै हमर बॉस, हम लेके जाइ छी। छोड़ू, चलू। आज तोरा तोरा कनिया बना के राखब। पाइ नहि, जहिया पाइ देतै तहिया तोरा छोड़ब। जहिया तोरा लग पाइ हेतौ तहिया पाइ लेके आइए। छोड़। केना छोड़, केना छोड़? पाइ दियौ हमरा। हमर, पाइ दियौ अखनी छोड़ दे, पाइ दियौ अखनी छोड़ दे। नहि देबो पैसा। हाँ, तऽ जहिया पाइ देब ने तहिया अहाँ अपना पुतोह के लेके आयब। एकरा हम गिरवी में राख देब। चल, लेके जाइ छी। पैसा छोड़ हमरा।